पाँचम दिनक कथा दन्तकथा पर आधारित महादेवक परिवारक कथा। दक्षक यज्ञ मे सती के प्राण त्यागलाक बाद दक्ष प्रजापति हिमालय रूप मे अवतार लेलनि। हुनका क्रमशः पाँच कन्या भेलखिन उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पाँचो कन्याक विवाह बेरा-बेरी महादेव सँ भेलनि। उमा हिमालयक पत्नी मनाइनक पहिल पुत्री जखन पाँचे वर्षक भेलीह तखनहि महादेव केँ वर रूपेँ प्राप्त करबाक कामना सँ तपस्या करबाक हेतु वन विदा भेलीह। माय मनाइन हुनको उमा कहिकय मना कयलनि तथापि ओ चलि गेलीह। तेँ हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेलापर महादेव हुनक तपस्या सँ प्रसन्न भ हुनका सँ विवाह कय लेल। ई समाचार सुनि मनाइन बताहि जकाँ करय लगलीह जे फूल सनक बेटी केँ बुढ़बा वर लय गेल। पार्वती हिमालय के दोसर बेटी पार्वती भेलखिन। हुनका बाढ़ि उमे जकाँ छल। ओहो थोड़बे दिन मे विवाहक योग्य भ गेलीह। पार्वती एक दिन फूल तोड़य लेल सखी सभक संग कनक शिखर पर गेलीह। ओतय ओ एक गोट बूढ़ व्यक्ति केँ देखल जकरा बड़का-बड़का पाकल केश, बड़का-बड़का दाँत छल। ओ बसहा पर चढ़ल डमरू बजबैत छल। पार्वती चिन्हि गेलीह जे ओ आन कियो नहि साक्षात् महादेव छथि। पार्वती सखी सभक मनो केला पर ओकरा सभ केँ घर विदा कय अपने महादेव संग बसहा पर चढ़ि कय चलि गेलीह। सखी सभ घर आबि मनाइन केँ सभ बात कहलनि। ओ अपन कपार झाँटय लगलीह जे हमरा कपार मे की लिखल अछि जे एना भ जाइत अछि। किन्तु आब जे भ गेल तकर कोन उपाय? गंगा हिमालय के तेसर बेटी भेलखिन गंगा। ओहो जखन पैघ भेलखिन तखन एक दिन महादेवक भिखारीक रूप मे आबि गंगा केँ अपन जटा मे नुकाय भागि गेलाह। मनाइन जखन ई बुझलखिन तखन फेर माथ कपार झाँटय लगलीह जे ई बुढ़बाक यैह धंधा छै जे हमर बेटी सभक चोरा क ल जाइत अछि। तहिया सँ गंगा सतत महादेवक जटा मे रहय लागलीह।